दर्द दुगुना है, वो जब से सुना है दर्द दुगुना है, सौतीन को गिफ्ट वो अनोखा दिया है, भतार मेरा होली में धोखा दिया है, भतार मेरा होली में धोखा दिया है। ओ मेरे सैया जी भोला है, मैं समझती थी लोला है, माल दूधू गो रख ले है, मेरे साखी ने बोला है। वो झुमका बराबर, वो झुमका बराबर उसने मुझे छोटा दिया है, भतार मेरा मौका पर धोखा दिया है, भतार मेरा होली में धोखा दिया है। पोता हमर घर वाला केहन निदरदा बेदरदा है जे हमरा छोड़ के या परदेश में जाकर बैसल है। नहीं एले भैया की कहै छी दियादनी, आय वहाँ पोता देखियौ होली सन के दिन में घर नहीं एलै, आ हम जे है सुन्ना सुन्ना छी आइ के दिन में। ओना तो भैया नहीं अबै छै ने 5 साल से न, वएह तऽ कहै छी कनिको फिकिर नहीं धैन नहीं है जे हमर घरवाली घर पर केना हैत आ केना नहीं हैत। देखियौ देखियौ ई पंछी के दुनू जे है जोर खेला रहलै हन, एकरा में कते ज्ञान है, आ हम जे है बेजोड़ा नहीं टहल रहली हन, छिछिया रहली हन, हमरो मन बौआ यऽ। दोसरा के घरवाला के देखै छी तऽ हमरा सिहनता लगै दुनू आदमी रहती तऽ साथ में जोर खेलैती, आ से देखियौ बुआ पोता बद की करै बाहर में बैठ कऽ, आय आय कहियौ तऽ कथी करते बाहर में, की कहै छै घर में ओकरा मन लगतै तब न एतै, तै खातिर बहरे होतै। हमरा तऽ वएह बात बुझाइ है, परदेश में रह के हमरा बुझाइ कोना मौगी छौरी के चक्कर में है, तै दुआरे हमरा मिसो कॉल नहीं मारै है, बुझली छिछियलहा के। आइ हमरा में कोन कमी है ये, आय ई हमर गदरल जवानी देख कऽ केहन केहन के पानी खसि पड़ै है, आ से देखियौ हमरा छोड़ के वहाँ पोता कोन मौगी छौरी के फेरिए पड़ल से नहीं जाइन, की करू की नहीं से नहीं जाइन। देखी अहाँ एतऽ पर छियै? ए चलि एलियै? हम कखन नहि एली, अंगना में खोजली, अंगना में छेबे नहि छलियै अहाँ। नहि ओ दीदी से आयल छली, कनी बात करे के छलैया तैसे। चलू ने तऽ घरे जाइ छी, जाइ छी भौजी के समाद कहि दै छियै। कथी? हाँ की है बौआ? भौजी गोर लागै छी। खुशी रहू खुशी रहू। की कथी कथी कहू ना? अहाँ तऽ परदेश में छलियै तऽ घर पर देख रहली हन। अरे आइए एलियै हन, एकरा हम खोजै छलियै घर पर, घर पर नहि छलै तऽ हम कहलियै चलू अहाँ से मिल लै छी, आइए आ समाद कहे के छल अहाँके। तब तऽ हमरा घर वाला के तऽ बुझते होबै केहन छथिन, ओ ठीक छथुन कि नहि? ए भौजी ओकर तऽ नामे नहि लिअ, एकदम से नाम नहि लिअ ओकरा से, बिल्कुल नफरत हमरा भऽ गेल हन, बिल्कुल नफरत। आइए बौआ एना किया बजै छै ये, अहाँ सबके ओकरा पटैन नहि होय ओकरा से की? बजब नहीं, जहिया से परदेश गेलियै दुनू एक साथ, ठीक है ना? हाँ। आ वहाँ पे जाते की ओकरा मति भऽ गेलै 1-2 महीना के बाद, तो भगवान जाना। वएह बात के लऽ कऽ तऽ हम घुटि घुटि कऽ मरि रहली हन कि आखिर जे है घरवाली के किया नहीं मिस कॉल मारैयै आ फोन कऽ कऽ बतियाइयै। उहे तऽ 5 साल से नहीं आबै छै घर, तऽ अहाँके नहि भेटैया भैया से? अरे मिलै छलै है ना, टोकै छलियै तऽ बाते नहि करै छलियै, फोन करै छलियै कहियो कताल तऽ फोन सट से काटि दै छलै। हम कहलियै होते कोई काम में बिजी, जाइ छी रूम पर देखे ला, रूम पर जाइ छली। सुनू तऽ दीदी ओतऽ कतौ फसल तसल है भैया? वएह न बात है, कौन एगो छौरी के रखने है गोरकी के वहाँ पर, हम तो देख लेले झलक मार के, तैयो जाइ छलियै कनि देखे ला तऽ हमरा भगा दै छलै, जो यहाँ की काम हो की काम हो। ये ना सुनू ना, छोड़ि दियौ दीदी के नहीं कहियो, जहिया पता चलते ओकरा अपने चलते, बुझलियै? हमर दिन आ राति कटत से नहीं जाय, हमरा से एको दिन मुँह से नहीं बात करै छल, रूम पर से भगा दै छल, जाइ छली तऽ मिलै ला कथी ला आयल हम, कथी ला आयल हम बताइयो तो। बौआ कपारे जरि गेल, छोड़ दे दीदी, जहिया भगिया हमरा छोड़ के परदेश में। दीदी आइ ने काल्हि एबे करतै, कमाबैत होतै विदेश में परदेश में। की कहै छी करू, हम की करियै घर में? आय आइ होली सनक दिन में सुन्ना सुन्ना हमर घर लगैया, आय आ साथ में जे हमर सिया रहते दुनू आदमी पिचकारी में भीरा भीरा का पिचकारी से रंग खेलती। साहब आ से देखियो सपना पूरा नहीं होतै। अब तो हम की जाने के लिए अब यार बिना पिचकारी के से घर वाली केना होली खेलतै। दीदी आय हम जाइ छियै एलै न बाहर से जाइ छी खाय पिए ल देबै। हां चलू जल्दी चलू जाओ होतै। अहाँ सब खुशी मनाओ हम त दुखी मनेबै। जाइ छी भौजी जाओ बउआ चलू नीके लाले से रहू। सैया हो निर्मोहिया ओ हमारो फिकारिया तोरा नहीं के के न करो छी न हो सैया हो निदरदा मगे। धीरे धीरे प्यार को बढ़ाना है तुमको से घर आना है। धीरे धीरे प्यार को बढ़ाना है तुमको से घर आना है। आइए खबरदार आइए जी खबरदार हट हट अंगना से निकलू। आय तोरा की भ गेलो आबिते माता गे रे बंहक पोता निदरदा बेदरदा आय धोखेबाज बलमुआ ये तो शर्म नहीं भेलो रे विचार नहीं भेलो। छौरी के हो रे के हो ई माला पेड़ का खराब भेल। खामोश खामोश अकरा अब छौरी नाय बुझल हे ई हमर बहू भेले हमर बहू। My गे my ई तोहर बहू भेला। हाँ अब यही पे रहेगी ये रे बंहक पोता ई तोहर बहू भेला तो हम के छियौ रे। ये शहर वाली डिस्को हुआ अब यही पे रहेगी और तुम यहाँ से घिसको जल्दी। ओ यानी ई घर के गिर था ना हम छी उजरी ऊपरी रे। हैं रे बंहक पोता तोरा त जाय करे जा तोड़ देबौ हड्डी छाती के बाती हिला देबौ। गे मग गे गे तू अब सुखल परोर भगला गे। की कहली? हाँ हम सही कह रहा सुखल परोर हमर हरियर परोर है एकदम पानी के फहारा मर मर के मर मर के। हाँ एकदम हरियर के घेरा भैया कि नौने घर में अगर रहा देबो गे या धोछिया या बेलाजिया या निवझानिया के तो शर्म नहीं होयो के विचार नहीं हो जे हमरा सिया के तू दफने अनछा गे गे तू ओकरा देख के गाली गाली देगी मुझे। मुझे भी देने आता है गाली समझी ना। तोरा देने आता है तो का हम तुका छोड़ देगा रे। हां तू छोड़ देगा ना डट के इस घर में। मुझे पता है तुम मत सिखाओ कि नौ ना घर में रहा देबो जहिना एला हन ट्रेन बुक क के तैना वापस भजो। किन्नो ने एतऽ से घसकतौ ई कथी किन्नो ने घसकतौ एतऽ से ते देखबी तू। हां गे देखबी। हां गे रे देखबी देखबो गे रे बंगक पोता कहीं गे जमाउगी मर्दावा से बेसी बढ़िया एकदम न रे बढ़िया भग लगे। हां बढ़िया भग एकदम न रे बढ़िया भग लगे आय ना मर्दावा से बढ़िया मोह पोता हमरा या छै त बहू के आय आ ते जे दोसरा बहू उठा के तू लइला रे बेला जा बेशर्मा निमझनिया के बेटा। चुपचाप रहा रहै के हो त चुपचाप रही है त आ नहीं रहबे त चल त से कल तू अपना नहिरा जो। अरे पंचायत बैठा देबौ लेकिन नहिरा नहीं जा सकै छियौ केस फौजदारी क देबौ लेकिन नहिरा नहीं जा सकै छियौ। जब पंचायत बैसा चाहे कोर्ट कचहरी ल चल चल ल चल हम जेबौ। आब के दाय ई त मोर और देखै छै तन्हे माला यार गोर लगे छी चाची आशीर्वाद दिया। मैं इसकी पत्नी हूं नवका बियाह के लिए। ए दीदी की कहै छियै की भेल कनिया ये हमर देखियौ निर्दर्दा बेदर्दा ई घर वाला हमरा या छैत घर में आय आ से ही दोसरा मौगी के उठा के ल आयल के दाय के दाय या बुझियौ तब अहाँ केहन छी बेला जा लाज नै होइया जब एतेक सुंदर चार चकट सनक अहाँ के कनिया आ तब कथि ला अहाँ क के ल एलियै? क्यों मैं सुंदर नहीं हूँ? हाय सुंदर त छियै लेकिन अहाँ तू एकरे लाइन वाला नहीं एकरे ए ए ए ए मुंह त हम सुंदर लेकिन चाइल और छुछुन्नर आय हमरा घर वाला के तू दफनिया लेन छ गे हफनिया लेन छ गे धोछिया। तू बस कर ठीक है ना नहीं तो मैं तेरी खून पी जाऊंगी। हमरा हां गे हम त घींच के पीछ देबौ गे नोच के खोस देबौ। यहां अब ये सबके मारे ल तैयार भ गेल। ए ताकरा कोई मारता ई छोड़ देते की इहो खचाइर देते सब। देखिए हाय बौआ अहाँ केहन छी आँय ई जे छै से बाल बच्चेदार आ जाउ अहाँके 4 गो बेटा यऽ से सुनत तऽ की कहत जे हमर बाप अइले हन। अहाँ चढ़बै बढ़बै लए एलियै की? अकरा चढ़बै बढ़बै लए झरकल ही के आँय। हम छी झरकल ही हो गए तू झरकल ही छ गई। ई देखै छी हमर कते गोरकी बहू है कनाय त जो ना ओइ में लेप लगा लगा के खई है बंगा पोता रे। लेप लगा लगा के खाएगा तुझे क्या गे मैं। हां डार्लिंग इसको डांटो डांटो डार्लिंग इसको। हां टेंशन मत लो मैं इसको बहुत डांटूंगी। लाज लिहाज न हो जा चल जेबे से नै आ जत मत त बियाह क लेबे किया जे छै से देखियो से चार गो बच्चा मर जाब खप जाबे घर में फसरी लगा के मर जाब। अहाँ किया मरब अहाँ के बाल बच्चा के के देखत। ये दीदी ये दीदी चुप कनिया चुप। ये जे बात नहीं सोचने रही से बंगा पोता कहिए देला कहिए गे मरी गे तू कन्ना खिजनाय बंद केला कि ना कथि करते या कोई के देखो तोहर से जिंदा हो कना तू काने खिजै छै कथि आय हम दो बउआ से अपन नहीं रहब हम आई काल चल जेबै त से। हां त चल जो आय त चल जेबै ते होला ले दम या कहे काल चल जइहे। हां आ तू रहबी घर में। हां मैं तो यहीं पे रहूंगी। हरगिज नहीं रह देबो हरगिज नहीं बुझला कि नहीं पेरू पेरू बांध देबो गे झरकल ही गए तू अपन मुंह संभाल के रख कट लेना बोले चाहिए नहीं तो ये कोला पंखा सोचा रे ये भौजी जा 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 मार देबो हम कनिया की बुझाय हो तारी की बुझाय हो ई झरकली झरकली मौगिया ना मार दे। तू मुझे एक बात बताओ एना जे मारे छी आखिर त अहाँ के सोहाग छी ने ये सोहाग तक की ये तुम्हारा बीवी है या पति है इसका हाथ तो बहुत सख्त है बहुत करगर है कान लगा मेरा भाई। ए मौगी के बहुत हाथ करगर है कान एकरा से मुंह लगना है बेकार। चलो चलो घर में डार्लिंग चलो ठीक है चलो से मुंह नहीं लगाओ तुम। हां जे एकरा साथे जे भुटवा मर्दावा साथे से अहाँ एको बेर सोचलिए जे ओकरा घर द्वार केहन छै ओकर घरवाली केना छै बाल बच्चा छै कि नहि चार बच्चा के बाप छै हे चुप हे चुप मुझे उससे फर्क नहीं पड़ता मैं तो इससे आंख बंद करके प्यार करती हूँ ना इसीलिए प्यार मोहब्बत भेल प्यार मोहब्बत आंख नहीं खोलना है मैं बंद ही करके प्यार करूंगी इसको है ना। हां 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 चलिए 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 तू जे चाहे छै कि हमरा घर वाला के जाय किला पर राज करी से किन्नौ ने हुए देबोगे आ किला के मालिक मालकिनी हम छियै तू नहीं है मैं भी हूं ठीक है। हाँ। और मैं भी इस किले पर राज करूंगी। हां तू नहीं अनैत डट के जवाब दिया डट के। हां रे मर्दाबा केना झगड़ा होय छै जे मन हो से कर तू घर में देख ले यहां सब इसके साथ लड़ लूंगी लेकिन इससे मैं मारपीट नहीं कर पाऊंगी इसके हाथ बहुत। अरे हम हैं जब तक तुम्हारा स्या रहेगा जिंदा तब तक तुमको कुछ नहीं कर सकता है। तुम भी पिटाई कनिया हमरा में कथि चलो गरबाई रे बाप पता रे दूसरा बियाह केली तू ये कनिया एना जे हल्ला फसाद केला से हैत अब अहाँ के घर वाला बियाह क के लइए एले हँ तू बेचारी अब कोन नगर कत जैते वो त बाप माय सब टूटे के आयल हेतै अब त जैते त ओकरो बाप माय जिंदा नहीं रहते अब की करबै। चलिए डार्लिंग अपना अपना घर चलिए घुसिए इस मौगी झरकल ही के बात में नहीं आई है। और आप लोग भी सुनिए मैं इस चूनालाल को छोड़ के कहीं नहीं जाऊंगी इसी के साथ रहूंगी। अरे कहाँ जाइएगा अपना मन से लिए हन की बाप माय के राजी से लिए अगर बाप माय मैं तो अपने मन से आई हूँ। मेरे माँ ने क्या बोला था इसके साथ शादी नहीं करने के लिए क्योंकि इतनी सी तो है और मतलब कोनो चीज में कमी नहीं करे छै। यो जे अहाँ जे चलि एलियै हन आ देश अहाँ अपना देश से बियाह क क आ काल्हि के डेट में अहाँ के बाप माय खोजैत खोजैत आबि जायत तब की करबै पुलिस दरोगा लगत त कुर्सी जब्ती करेबै। कुछ नहीं होगा आप लोग टेंशन मत लीजिए क्योंकि हम दोनों ने शादी कर ली है तो अब कुछ नहीं होगा कोई हमारा कुछ नहीं कर पाएगा। ये जब रहते श्याम राजी तो के करेगा काजी आए के की कहलत ये आपको पता है मैं कितनी मुश्किल से भागी हूँ घर से। अरे तो भाग के चल एलिए। हाँ क्योंकि मैं इससे बेहद प्यार करती हूँ ना इसे छोड़ नहीं सकती हूँ ना इसीलिए। My बाबू आए तो ले तो चल जाबे यहाँ फिर। नहीं हम नहीं जाएंगे इसे छोड़ के। मैंने अपने माँ को बोल दिया कि मैं इसी के साथ रहूंगी और जिंदगी भर रहूंगी। अच्छा चलिए डार्लिंग चलिए। कहलहुँ कि एते हठ भेल छै आब की करबै ले सौतीन नहीं समझम जेना लोग दुनू बहिन रहे छै तेना मिल बेबेर के अहाँ घरे में करबै तऽ ओ बाहर करतै ओ बाहर करतै तऽ घर से दुनू मिल के रहू आ खाओ और पीऊ। हां कनी समझा दी अहाँ कहै छी तऽ बात हम जे फॉलो क लेलियै फॉलो क आब नहीं झगड़ा करब बहिन समझ बड़ झगड़ा झांटी केना बंद कर आ दुनू गोरा मिलजुल के रह तोरो देबो खेबा खर्चा हम अकरो देबै खेबा खर्चा। लेकिन सुनू चुनालाल बउआ, ई नहीं होय जे लबकी कनिया के आनलियै हन त एकरा पुरनकी के हम दूर नेचर करिए, नहीं जेनाहि पहिले बेचारी के मान स्थान करिए तेनाहि अखनो करबै। नहीं तो बांटल रहतै, जना कि हफ्ता में 7 दिन होए ना, हाँ तो 3 दिन ओकरा नंग रहबै आ 3 दिन ओकरा नंग आ 1 दिन हम अपने रेस्ट करबै कनी। हाँ तो सुन, ई त रेस्ट करबै लेकिन 3 दिन के कमाई ओकरा देबै, 3 दिन के कमाई एकरा देबै। हाँ हाँ ओइ ला नहीं चिंता करू, चलो डार्लिंग चलो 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 आज 3 दिन नहीं करब कनिया, हम जाइ छी। चलो ये काकी देखियो त चलो ना जाओ जाओ ठीक है जाओ जाओ, हमरा जब किस्मत में लिखल है से त करबै, नहीं घबरे। जाओ देखलिए सब्सक्राइबर बाबू, आय ई सब बात होय के चाही। जब अछैत मौगी हम घर में छलिए दोसर की कथी उठा के लऽ एलै, आय ई बिल्कुल गलत बात है, एना नहीं होय के चाही। जब पहिल की घरवाली घर में जब हेबे करे तो दोसरा नहीं लेबाक चाही हमरा पति के, आ से देखियो दोसरा मौगी आन के घर में दऽ देलकै, अब केना हमर दिन दुनिया कटत से नहीं छै।